प्रणाम अहाँ सबके, हम सौरभ मिश्रा। प्रणाम, हम केशव। तो चलू फेर से आइ मिथिलाक बैसारमे किछु नया विषय पर चर्चा कयल जाय। बिल्कुल। और एहिके चर्चाके विषय अछि गामक माहौल। तऽ एहन छै कि बदलैत समयके साथ गामक माहौल पूरा बदलि गेल अछि। जी। और एहि बदलैत मतलब बदलैत पूरा समाजके सबसँ बड़का वजह जे लागैए हमरा से फोन अछि, मोबाइल। तऽ चलू आइ एहि पर चर्चा कयल जाय। बिल्कुल सही कहलियै। माहौल देखियौ, कहीं ने कहीं बदलाव तऽ संस्कार प्रकृति के नियम छै, तऽ ओ तऽ जरूरियो छै, लेकिन एकटा की कहै छै लिमिट तक। लिमिट तक, हाँ। आब मानि लिअ हम अहाँ जे छै से शहर आबै छियै, शहरके हिसाबसँ अपना लाइफमे बदलाव आनऽ चाहै छियै, तऽ गाँव घर गाँवे घर रहतै आ ओहिमे सहियो छै, नीको लागै छै ओतबेमे। ठीक छै, कोठा सोफा सही छै, नीक लागै छै, लेकिन आब मानि लिअ सब किछु ओहि हिसाबसँ नहि कऽ सकै छै चेंज। मोबाइलके जेना अहाँ कहि रहल छियै, तऽ मोबाइल के लऽ कऽ जे छै से जे अपन अहाँके हमरा अहाँके जे माहौल बनि रहल छै, तऽ किछु ने किछु ज्यादे खराब भऽ रहल छै। खराब भऽ रहल। मतलब नीक तरफ तऽ बहुत कमे लोग जा रहल छै, ओहि चीजके एब्जॉर्ब कऽ कऽ किछु ट्राइ करऽ चाहै छथिन, लेकिन खरापे तरफ पर जाइ छै ज्यादातर। ओहिपर चर्चा आगाँ करै छी, लेकिन एखन जेना देख रहल छियै, इवन एखन एना देख रहल छियै जे मानि लिअ नया पेरेंट्स जे होइ छथिन, नया शादी बियाह होइ छनि हुनका बाल बच्चाके, तऽ देखै छियै मतलब बाल बच्चा जेना होइ छनि कनि पैघ, फोन जखन बूझऽ लागै छै एक तरहसँ, आब काल्हि तऽ बच्चा सब आबिते देरी फोन बुझैत रहै छै, तऽ हुनका देखै छियै कि कानलथि तऽ फोन धरा देलथि हाथमे तुरन्ते। आब ओहि लऽ कऽ फोन बच्चा अपन कार्टून देख कऽ खुश, फैमिली अपन निश्चिन्त भऽ गेल बाल बच्चा से, तऽ बस। बस वएह ने छै। इएह पूरा बदलैत समाजमे बहुत किछु बहुत बुरा बदलि रहल अछि। और एहि बुराके सबसँ बड़का बहुत किछु एहन पहलू लागैया जेना एकटा नशाबाजी केनाइ। छोट छोट बच्चासँ ही लोग बच्चा नशा करऽ लागै बिल्कुल सही छथिन, कहलियै। जे कि बहुत ज्यादा खतरनाक भऽ जा रहल अछि आ बहुत बुरा चीज छै नशा केनाइ। बिल्कुल। तऽ इएह छै जे बहुत किछु बदलि रहल अछि एकदमसँ। बिल्कुल। नशा तऽ देखियौ, नशाके तऽ बहुत डार्क साइड छै। मतलब इन केनाइ तऽ बहुत इजी छै हे। इन हम अहाँ जे छै से दोस्ती यारीमे या फिर सत्संग कोनो भी तरहके ओहिमे रहि कऽ जे छै से इन कऽ जाइ छियै, लेकिन आउट भेनाइ कहियो सम्भव छै नहि एहि सबसँ। और नशाके हाल अहाँ जे छै से पन्ना उल्टा कऽ देख लियौ, एहिसँ कहियो के भी बढ़िआँ नहि रहलैए। तऽ ठीक छै, बदलाव आनू अपना जिन्दगीमे, जरूरी छै, सब कुछ बढ़िआँ छै, लेकिन बदलाव एहन आनू जाहिसँ अहाँके आगाँ जाकऽ लाभ हुए, हानि नहि हुए, नहि अहाँके, नहि अहाँके परिवारके, नहि अहाँके समाजके। तऽ हम मतलब जे नशाके लेल कहलथि हँ सौरभ, तऽ हम इएह अथी अनुरोध करब सब गोटेसँ जे नशाके पीछा ज्यादा नहि भागि कऽ सही चीजके पीछा भागू। माने सब किछु करू, नशा कोनो भी हालतमे नहि करू। और वएह छै जे बहुत किछु बदलि रहल छै। जेना देखै छियै जे आब लोग एते फोनमे व्यस्त भऽ गेल छथिन जे केओ पहिले एक दोसरसँ बात करै छलखिन हेँ से बन्द भऽ गेलै। लोग घरोमे रहि कऽ अकेले रहै छथिन। जेना अपने सब कतहु जाइ छलियै, मतलब बैसै छलियै कोनो दरवज्जा पर, तऽ तास तास होइ छलैए, तऽ कोनो जाकऽ बैसलहुँ, छोट बच्चा केओ कहलथि जो पानि लऽ कऽ, तऽ ओहिमे मतलब एहन होइ छलै जे अखने एलहुँ हेँ अखने पानि लए भगा रहल छै। तऽ ई सब मतलब पूरा बदलि गेल छै माहौल एकदम। सही छै। तऽ उएह छै जे एकदम नहि, हँ उएह ने कहि रहल छी, नहि केओ एक जगह बैठ कऽ आब मतलब कतहु बैठल रहै छै तऽ किनको देखै छियै फोनमे, सब चारि गोटा छै तऽ चारू गोटा अलग अलग फोनमे जे छै से बिजी छै, केओ ओहि तरहके नहि छै आब ओहन बनि गेल। खास कऽ मतलब फोन इएह छै निगेटिव हमरा अहाँके लेल इएह फैला रहल अछि। आओर फोन इंटरनेट जे छै से बहुत अथाह अथी छै, एकटा की कहै छै ओहिके संसार छै एगो, तऽ ओहिमे जे छै से हम अहाँ 1% चीज यूज करै छियै जे निगेटिव होइ छै हमरा अहाँके लेल। पॉजिटिव जे छै से ताहिके पीछा केओ नहि जाइ छै। जेना मानि लिअ पॉजिटिवमे हम कहि रहल छी स्किल अहाँ अपना लेल बना सकै छी, नया चीज सब सीख सकै छी, ठीक छै, बहुत एहन तरहके छै, मतलब कहानी सब सुनि सकै छी, जे भी अहाँ कोनो अहाँके जे चीजमे इंटरेस्ट छै अहाँ ओहि चीजके लेल मतलब ओहिके कोर्स डाउनलोड कऽ सकै छी आ अपना अन्दर ओ चीज आनि सकै छी, कला। और बहुत एहन चीज सब छै जेनाकि मानि लिअ दुनिया संसारमे की चलि रहल छै, मतलब फनके अलावा की चलि रहल छै, मौज मस्तीके अलावा सेहो सब जाननाइ जरूरी छै, तऽ ओहो सब जे छै से यूज कऽ सकै छी हम। वएह नहि तऽ बदलैत माहौलके साथ ई सब चीज पूरा एकदम बदलि रहल अछि। तऽ वएह कहबनि जे मतलब जेना देखै छियै छोट छोट बच्चा सब गाड़ी बहुत बेइंतहा बेकार चलबै छलै, तऽ इहो एकटा छै जे लोक शहरसँ सीख कऽ गाँवमे जाइ छथिन आ ओ चीज करै छथिन। वएह ने, मतलब इन्फ्लुएंस भेनाइ मतलब ठीक छै, लेकिन कनि सही चीजके लऽ कऽ इन्फ्लुएंस हो, गलत चीजके लऽ कऽ भेनाइ जे छै से सही नहि छै। मानि लिअ ठीक छै बाइक चलाबै छी, एक्सीलरेटर हाथ में आबै छै तऽ अलग मजा आबै छै, जरूर छै, लेकिन गति हर जगह लिखल रहै छै दुर्घटना से देर भली, तऽ ई जे छै से हुनके सब लए छै। मानि लिअ ठीक छै अहाँ स्पीड गाड़ी चलाबै छियै, बाहर चलाउ, गाँव घर के गाँवे घर रहऽ दियौ, गर्दा उड़ाबऽ के जरूरी नहि छै। गर्दा अहाँके सब चिन्है छथि, ओहुना चिन्हता, गर्दा उड़ाबऽ के अछि अहाँ बाहर जाकऽ किछु नाम करू, बढ़िआँ मे नाम करू। गाड़ी चला कऽ गर्दा उड़ेलासँ नाम बढ़िआँ नहि होइ छै कि ओहिसँ गाड़ि पढ़ि कऽ जे छै से हमरा अहाँके याद करै छै जे भी किछो। तऽ एहि सबमे मतलब बढ़िआँ नहि छै। कहियो मानि लिअ दुर्घटना भेल तऽ अहूँके लेल खराब रहत आओर दोसरोके लेल खराब रहतै, तऽ दूरे रहू एहि सब चीजसँ, एतबे कहब। वएह ने जे बदलैत माहौल के साथ, एहि दुआरे अपन सबके पप्पा चाचा कहै छै जे बौआ गाँव छोड़ि बाहर चलि जाउ। बिल्कुल सही। तऽ इएह छै जे बदलैत माहौल बहुत बदलि गेल छै। हम इएह आशा करबनि जे केनाहितो कऽ कऽ एहिपर काज करू, सुधारू। ई बात सही छै कि निगेटिव चीज नीक मतलब खराब चीज लोक जल्दी सीख लै छै बिना मेहनत केने, तऽ ओहि सब चीज पर ध्यान राखू, जल्दी मतलब अपना आपके बढ़िआँसँ किछु बढ़िआँ चीज सीख कऽ बढ़िआँ करू, समाज सुधारू। हमरो सबके इएह छोट मोट प्रयास है। सही कहलियै। तऽ एहि वीडियोके ज्यादा लम्बा नहि करैत हमसब एते खत्म करऽ चाहै छी। और लास्टमे जाय जाइत एतबे कहब, सब किछु करू, नशा नहि करू। और इएह बहुत बढ़िआँ चीज छै, कारण अपन घर परिवार कहीं ने कहीं बहुत पीछा रहि चुकल है एहि सब चीज लऽ कऽ। बिल्कुल। तऽ इएह कहब जे चलू तब तक के लिए वीडियो में विदा चाहै छी। धन्यवाद अहाँ सब गोटाके। प्रणाम। जय मिथिला, जय मैथिल।